रामपुर वाली कनिया खेसारी साग एहन गमकै छै। कनिया छी काकी, आबत गोर लागत। खूब सागपति पुत्रवती रहू। ये कनिया कोनटे सिकेलहुँ? खेसारी साग गमगमा गेल आङनमे। अहाँके खेसारी साग रन्है छी की? हँ काकी, कनिया दूर बाड़ीमे छीट देने रहथिन खेसारी, से एतबे भेलै 2 मुट्ठी तक, उएह रन्है छियनि। हमरो कनि देब कनिया, कटोरामे एते भेज देब। सेहन्तगर चीज होइ छै ने। भेज देबनि काकी, रन्हा जाइ छै तऽ कनि अधिक तेल आ हरियर मिरचाइ मिला कऽ भेज देबनि। बैसत ने काकी? बैसबै कनिया। ऐ कनिया, अहाँके देह केहन काठ कोरो अइ, ठंडा नहि लगैया? हमरा तऽ साँझ होइ छै आ कि नीकके दुलदुलाबऽ लगैया। हम तऽ सब स्वेटर साल निकालि लेलहुँ। हँ काकी, जाड़ तऽ आब लगै छै। इएह काज ताजमे रहि जाइ छियै, बक्सा नहि खोलै छियै। आब निकालि लेबै बक्सासँ। हँ कनिया, आब स्वेटर साल सब निकालि लिअ, ठंडा बढ़ि गेलै। या धियो पुताके भरि दे कपड़ा दियौ। देखियौ ने, अहाँके ससुरके जहियासँ फलेरियाके शिकायत भेलनि तहियासँ ज्यादा चलै फिरै छथिन नहि। तऽ कहै लए अयलहुँ हेँ कि जे बौआ जे जेता बाध दिस तऽ कनि कहबनि बड़का कलमसँ हमर हरौतेवला बीटसँ या चाभेवला बीटसँ एते मोसके मोटके कनि हमरा बाँस काटि कऽ आनि देता। जा काकी, बाँसके एखन की करथिन? लबान नहि अइ कनिया, ओहि दिन चूड़ा नहि कुटेतै? बौआ जे आनि देथिन बाँस तऽ अहाँके ससुर बैसल बैसल ठोकरा बना देथिन। घरमे छलैए कनिया ठेकुरा। ठोकुराके तऽ तेरहे बाइस आब देखते छियै काज पड़ै छै लोकके, रखले रखले घुना गेलै। तऽ आनि दैतथि तऽ बैसल बैसल अहाँके ससुर ठोकरा बना दैतथिन, तैँ कहलहुँ। अच्छा, चूड़ा कुटै लए ठोकरा बनेथिन। ए काकी, हमरा तऽ उखड़ि समाठ छलैया गठुल्लामे। उखड़िके तऽ काज बुझिते छथिन, तेरहे बाइस होइ छै, लोक आब खलसँ केलक काज। रखले रखले दीवार खा गेलै। समाठ छलैया तऽ समाठके सामे टूटि गेलै खिया कऽ। तऽ उखड़ि समाठ नहि अइ, इएह दिहथि हमरो कनि चूड़ा कुटै लए। आ ई जेथिन, कहै छियनि जे काकी कहलखिन हेँ बाँस आनि दै लए, लाबै लए, तऽ कहबनि खरहीमे सँ 3 4टा कनि लाबनि बना कऽ आनि देथिन। आ खापरि छनि कि नहि काकी हिनका लग? हँ कनिया, ठीके मोन पारि देलहुँ। बौआ जे जेता तऽ कहबनि कलम दिससँ खरहीके लाबनि बना कऽ आनि देता। लबाने दिन हमसभ सनातनी एकटा खापरि उड़ाहलहुँ, नवका चूल्हा उड़ाहलहुँ, चूड़ा जे कुटाइ छै से चूल्हा उड़ाहलहुँ। ई लाबनि रहल, उएह सब भरि साल दालि उलेलहुँ। तऽ चूल्हो रखने छियै, खपैरो बनेबै आ लाबनि अहाँ कहबनि आनि देता। काकी, आ लबानमे होइ की सब छै? रहै छलखिन बूढ़ी, करै छलखिन, एहिबेर हमरे करऽ पड़तै। अच्छा, अहाँके बूढ़ी तऽ नहि छथि, हमरा ध्यानेपर नहि छलए। एखन एती कि नहि? नहि, एखन नहि एथिन। कहलखिन परसू हमरा जे हम भरि ठण्डी आब नहि आयब, फगनोहट लगाइत आयब, से लबान कऽ लेब। हँ तऽ ओरियाएल पोरियाएल रहैत हेती ने, नहि कोनो काज नहि धन्धा। एतऽ तऽ कमसँ कम गायके थैरे साफ करू, खरिहाने खर्रासँ खर्रू, दस रङ्गके काज। तैँ एखन कहैत हेती भरि ठण्डा नहि आयब। की हेतै कनिया, लबानसँ एक दिन पहिले गायके दूध आधा लीटर तक पौर लेब। निकनाथ चूल्हा निखण्ड हुए तऽ आओर उत्तम, आ नहि तऽ चूल्हाके नीप पोति कऽ पोछि पाछि कऽ आ लबान दिन आङन निपायत। आ आङन निपायत आ बौआके कहबनि नहा धो लेता आ एक लोटा अछिञ्जल देबनि आ कनि अच्छत कनि फूल। ओ जतेक दूर मुठि काटै लए जेथिन ओतेक दूर अछिञ्जल छीटि कऽ उसरगि तुसरगि कऽ आ बोझ बान्हि कऽ 2 आँटी 1 आँटी तक आनि देता, बहुत भऽ जायत। ओ आँटी आनि देता। नीपलवला जे होइ छै, भगवतियो घर कतेक गाँवमे रखाइ छै, हमसभ अङ्गनेमे रखलहुँ आ ओकरा झाड़े ताड़े नहि छै, धानके हाथ लऽ लऽ कऽ से सोहलहुँ। आ तखन से चूड़ा कुटायत थोड़ेके आ थोड़े ओहिमे से एतबे राखि ली। चास बाली लबान दिन एतबो ने एतबो धान उसनबे करए तऽ एते उसनि लेब। फेर ई लबान रातिमे लौसक भात तरुआ तरकारी दालि तालि जते मोन हुए सब चीज बनै छै, लोक खेलक पीलक। अच्छा आ काकी, आ पूजा केना होइ छै लबान दिन? पूजा केना होइ छै? एक दिन पहिले तऽ चाउर फुलै लए धऽ देबै तऽ पिठार पिसायत। अङ्गना तऽ गोबरसँ निपले रहत। तुलसी गाछ लग पहिले चिकनी माटिसँ कनि ठाँव कऽ देबै आ सूर्य देवताके ओतऽ अरिपन पड़तनि, ओतौ चूड़ा चढ़ै छनि। आ घरमे भगवती घरमे उएह चिकनी माटिसँ ठाँव कऽ कऽ भगवतियो घर तऽ गोबरसँ निपबे करब लबान दिन। ओहिपर मे चिकनी माटिसँ ठाँव कऽ कऽ अरिपन दऽ देबै आ एकटा डन्टी लागल पानक पातपर से अग्नि देवताके पूजा होइ छनि, चूड़ा चढ़ल। आ तखने ओ लवनिया चिपड़ी जे हैत गभा सकरी दिन ठोकायल, ओकरे जड़ल आ भरि दिन लोक सुनगा कऽ राखल। साँझमे ओहिए ओ जे आगि सुनगैत रहै छै तहिएमे से संठी लऽ कऽ दीपो जड़ल, डिबियो जड़ल, चूल्हो पजरल, सभटा भेल। फेर रातिमे कहबे केलहुँ हेँ, मुरइ साग, कतेक लोक सरिसो साग आ सजमनिके लौसक बनेलथि, भात बनत, दालि बनत, तरुआ तरकारी, इएह सब खेलथि पिलथि। अपना सबके तऽ एक संझे रहत, लेकिन जे पाबनि तिहार छै से तऽ हेबे करतै, धियापुता सब खेतै, अपने सब परात भेने खायब। ओ ए काकी, किनका किनका चूड़ा सब चढ़तनि आ चूड़ा आओर की सब रहै छै? एक दिन पहिले जे दही पौरने रहब से रहत, आ लबान दिन जे चूड़ा कूटब से चूड़ा आ गायके दूध निखण्डे काँचे रखने रहब से रहत, गुड़ रहत, सबके मिलाकऽ भगवतीके चढ़तनि, अग्नि देवताके चढ़तनि। जतऽ आगि भरि दिन लवनिया चिपड़ी जरतै ततऽ पानक पातपर आ तुलसी गाछ लग से सूर्य देवताके चढ़तनि। आ फेर चढ़ि गेलनि तऽ सब कनि कनि कऽ उएह चूड़ा प्रसाद खेलक, सएह होइ छै। ओ देखथुन काकी, हमरा होइ छलै कि जे काँच दूध गायके आ चूड़ा गुड़ चढ़ै छनि, दही हमरा बुझले नहि छलै। बड़ नीक ई एलथि, बुझिओ गेलियै। हम भेज दै छियनि साग, ठण्ढाइ छै कनि, मिरचाइ तिरचाइ मिला कऽ खा।